ठीठी ठीठी यो ठीठी छ ठीठी कोई ठीठा छ ठीठा हाँ कोई ठीठा छ भने यो ठीठी सँगे ठीक ठाक यो पनि चुहाकै छ। ई बच्चा हरा गेल छै। केकरो धिया पुता है त केकरो बाप मतारी ये जन्मैले छी त ला जाओ। ई बड़ी खन से परेशान है न त धिया पुता एहने जन्मा जन्मा के हेरा देव त तोरे धिया पुता हो न हुई। ई साला कोन भाषा बोल्छ रे? हामीहरू छ पहाडी, अब हामी छ चौधरी थारू। हामीहरू बोल्छ सबै भाषा मिसकट। हामी म सबै भाषा मिसकट किन बोल्छु थाहा छ? किनभने म नेपालकी छोरी हुँ। नेपालमा कयौँ भाषा कयौँ जात जातिका मान्छे बस्नुहुन्छ, हो कि होइन? हो कि होइन गे छौरी उमर जो? त्यसकारण म सबै भाषाहरू बोल्ने प्रयास गर्छु। कुरो हो। आइ फेर कहै छी, हमे केकरो धिया पुता है त कोनो गाँव घर के अड़ोसी पड़ोसी देखी छी त जानकारी कऽ दू, ओकरा गार्जियन के लड़का लऽ जती एबन से। आइ ओहि दिन तोरा नहि भेलै धिया पुता? नहि तऽ हम नहि देखले देखल छ आ तू केना केना बोल छ हमरा मालूमे नहि छ। आ जहिया से बियाह भेलै जहिया से छौड़ी ठरे के ठरे है ना ना अहाँ किछु कहै छियै ओ तनका तनका भन छु। ओइसे कहै छै कि हेर्नलाई चाहिन्छ छुनलाई पाउँदैन रे। आ तनका छुन्छ त कति हुन्छ? मार खान्छ न त डोरीएमे उडी घुसाइदिन्छ। ओइसे कहै छै इनार भनेर हाम नफाल सिसा हुन सक्छ, इनार भनेर हाम नफाल सिसा हुन सक्छ, चुवाट भनेर दिल नदेऊ धोका हुन सक्छ। धोका त प्रत्येकको घरमा हुन्छ तर दिल कसैको मनमा हुँदैन। जसको मनमा दिल छैन त्यसले धोका झ्याल सबै कुरो दिन्छ। धोका धोका र झ्याल सबै भयो भने के हुन्छ थाहा छ? हावा हुरी पानी केहीले पनि छाल्न सक्छ कि त घर चुलुममा डुब्छ। थाहा छ कि छैन? आ ओहि झ्याल के बिल्ली क के ओहि my घुसाइ दिए पछि कति हुन्छ? हो कि होइन? त यी हेर्नलाई होइन छुनलाई पाइन्छ रे। एहि गीत में खुश होके दीपेंद्र चौधरी है कहू खलवार जी है कुसमारी के, ये हमरा सरलाही बैलवास में रहे छै। 5 रुपया के पुरस्कार दिए को छ तोरा ढोरी में तेल लगाउन लाई। ओइसे कहै छै भाईजी हम एकटा शायरियो कह दै छी। ए मनीषा तू अपने आंचल पे चांद और सितारे लगा लेना, ए मनीषा तू अपने आंचल पे चांद और सितारे लगा लेना, मिलेगा ये शमसी कहै छै। ए मनीषा तू अपने आंचल में चांद और सितारे लगा लेना, अब मिलेगा शमसी बाजार में कोई छौड़ा उनसे तुम सुहाग रात मना लेना। हो त कथी हुन्छ तनका मनका यो पनि चुवाकै छ। ल धन्यवाद।